जय मिथिला वकील साहब, की हाल चाल छै? ठीक छै। दिवाली के बाद तऽ लगै छै एकदम पंडित जी वाला ड्रेस में आबि की गेलहुँ। करबै, कखनो कखनो सिविलो ड्रेस में जे छै से रहऽ पड़ै छै, ताहि लेल सोचलियै जे कनि जे छै से धार्मिक भऽ जाय। वाह, बहुत नीक। ए यौ, सुनै छियै जे मैथिली ठाकुर कोनो अलीनगर से जाकर ठाढ़ भेलैया? हँ हँ हँ, मिथिला मे अलीनगर। लोक सब बड विरोध कऽ रहल छै। दरभंगा जिला मे अलीनगर छै। तऽ लोकसभ ओहिठामका वएह विरोध करै छथिन जे ओ पार्टीसँ जुड़ल मास कार्यकर्ता छै, जे मतलब ओहिठाम जे छै से बी जे पी के दरी के जे छै बिछाबै छै, झण्डाके लगाबै छै, पानि पियाबै छै नेता सबके। आ इहो कहै छै जे ओ बाहरसँ एलैया आ कार्यक्रम, मैथिली कार्यक्रम सबमे बहुत पैसा मंगै छै। आ दोसर छै कि जे हिनका जहन ठाढ़ केलकनि बी जे पी, लोकक कहब छनि जे ई मैथिलीके लेल की केलखिन हँ? ई कलाकार छथि, यदि कोनो कार्यक्रम होइ छै या विद्यापति समारोह होइ छै या छठि होइ छै, हिनकर जे छै से मांग बेसी छनि। लोक हिनकासँ आशा करै छनि कि जे गाँव घरके लोक छथि, किछु कममे जे छै आबि जाथि, ई नहि अबै छथिन। अच्छा, ई जे दिक्कत छै से मने लोक हिनका प्रमोट केलखिन, ओकरा ई नहि रिटर्न करै छथिन, हिनकर फीस बेसी छै, बाहरसँ एलखिन हेँ, ई इनकेमे छै। अहाँ वकील छी, अहाँके कोनो केसमे जे अहाँ फीस मङ्गबै, अहाँ बेसी फीस मङ्गबै तऽ अहाँके रिजेक्ट कऽ देत लोक? नहि नहि, लेकिन लोक तऽ आशा तऽ करै छै ने। यदि केओ वकील छथि या केओ कलाकार छथि या पण्डित छथि आओर यदि कनियो हुनकासँ जे छै से सिम्पैथी छनि अपना मातृभूमिके लेल या अपना गाँवके लेल, तऽ लोक आशा करै छै जे कनि रेट हिनकर कम रहनि, कम रहै से तऽ रहै छै लोकके। बिल्कुल रहै छै, लेकिन आनसँ कोनो आशा नहि छै, लेकिन अपन आदमी यदि आबे तऽ ओकरा जे छै से 10टा बात कहि दियै, ई कते तक नहि उचित छै? बिल्कुल नहि छै। यदि ओकर 5 लाख फीस छै, कमसँ कम कहलहुँ, तऽ ओकरामे ओ क्वालिटी हेतै। आइ यदि मतलब मैथिलीके सङ्गीतके ई सबसँ बेसी फीस छै पाँच तऽ लाख। हमरा सबके खुशी नहि हेबाक चाही जे हमर आओर एकटा कलाकार के खुशी फीस हेबाक एते छै? चाही। हम यदि हुनका ओ जे टाइममे राइजिंग स्टारमे लोक केलकै, हमही नहि, सब केलकै, तऽ हमरा सबके ओहिठामका लोक छलै तऽ सब सब ठुमका करै छै। कोनो ठुमका लोक रहै छै तऽ ओ करै छै। आ ताहिके लेल यदि अहाँ रिटर्निंग चाहबै तऽ रिटर्निंग तऽ ई ठीक नहि भेलै। ई चीज सबके लेल तहन हेबाक चाही देखियौ, ने। हमसब आम आदमी छी, हमसब ई देखै छियै जे ई पार्टी या कोनो पार्टी, सब ठाम कते ठाम आउटसाइडर कैंडिडेट छै, हूँ हूँ जेकर एकटा पहचान छै आ कम से कम मैथिलीमे तऽ बजै छै रो, मैथिली गीत तऽ गबै छै। अहाँ कैठम देखलियै अहाँ? यदि ओहि मतलब पत्रकार सब पुछलखिन हिन्दीमे तऽ मैथिली जे छै से कहलखिन मैथिलीमे कही। तऽ ई तऽ कनि रुचिगर जरूर लगै छै कि पूरा दुनिआके कोनो एहन भाषा नहि छै जाहिमे ओ गीत नहि गबै छथि। सही बात। आओर ओहिमे प्राथमिकता दै छथिन मैथिलीके। हँ, ई जरूर छै, धरातल पर हम जरूर कहब जे हम जहन घुमै छियै तऽ ई देखै छियै जे पत्रकार सब जे हुनका राजिंग समयमे हुनका शायद हेल्प केने छलखिन से रिटर्निंग चाहै छथिन। तऽ ई जे छै जे हम अहाँके केलहुँ तऽ आब हमरा अहाँ किछु दिअ, तखन हमसब मैथिली लए करब। बहुत संस्था छथि जे पहिलेओ प्रचार करै छलाह जे नेता सबके मैथिलीमे बजबाक चाही। जखन ई चीज भऽ रहलैए, तखन हमरा लगैए कि ई अवसर छै जाहिमे मैथिलीके एकटा प्रतिनिधित्व भेट रहलैए। हालाँकि सब मिथिलेके छथि ओतऽ, लेकिन मैथिलीके तऽ प्रधानता नहि दऽ रहल छथिन, तऽ जे दऽ रहल छै ओकरा हमरा सबके प्रधानता देबाक चाही। संस्थाके जे सर्वो सर्वा सब छथि, जे संस्थाके हर पार्टीसँ अन्दर लऽ किछु ने किछु लऽ कऽ इनकम आ प्रचार करै छथिन, से यदि कहै छथिन कि जे मैथिल एहि मैथिलीके हम बजाबै छियै, कोनो विद्यापति समारोहमे या कोनो अहाँके संस्थाके कार्यक्रममे नहि अबै छथि मङ्गनीमे, तऽ सेहो तऽ नहि छै। अहाँ यदि जे केओ अपना मेहनतसँ आगाँ बढ़लैए आ ओ सब दिन अहीँके हिसाबसँ चलतै, सेहो तऽ नहि तऽ भऽ सकै छै। अपना भागसँ भऽ रहल छै। आ यदि हुनकर पितेजी यदि ओ जे एहन प्रकारके होइ छै, कहै कहै छथिन, तऽ ओ तऽ पुत्र या पुत्री पर अधिकार तऽ पहिल जे छै माइए बापके होइ छै हमरा हिसाबसँ। हेबाक चाही। आ पिताके कोनो यदि गलती छै तऽ ओहि लए बच्चाके दंड ओहि लए नहि देल जाइ बिल्कुल छै। नहि। ओ आब ओ एतेक व्यक्तिगत एकटा आशी हमरा एकटा दोसर पार्टीके लोक भेटल छलाह, ओ कहला कि जे मैथिलीके जे भाषा छनि एतेक मधुर जे विरोधियोसँ जे बात करै छथिन तेना हँसि कऽ बात करै छथिन, तऽ हमरा हिसाबसँ एतेक सभ्य आओर सुन्दर विचार वाली जे हमरा सामने आबि रहल विधायिका बनै लए जा रहल छथि, हुनका हमरा सबके स्वागत करक चाही। बहुत बहुत धन्यवाद। भैरवी।